आह बाप रे बाप, बड़ जाड़ लागैया जाड़ा महीना। आ देखियौ 4 दिन से धान रखल छै आ ट्रैक्टर वाला के सेहो कहै छियै यौ, आ ओ कहै जे अकर आनै छियै, अकर आनै, पूरा धान भीज गेलै। भरि दिन काल्हि पानि पड़लै, धान भीज गेलै। अखनी कहलियै चलू यौ दौनी करि देब, हैया लिअ ने, कहै छै 1 घंटा के बाद आयब। आ की करू हम, अहाँ सब बताउ, बैठल रहू ओहिमे। हँ, आ देखियौ कते धोनि लगल छै, जाड़ सेहो होइ छै। ई सब अहाँ सब देखैत रहू केना होइ छै। बात नहि बुझै छै ट्रैक्टर वाला, की करबै हमरा बुझा। हम खिसियाबै, खिसियाबै, जरूर खिसियाबै। एक बेरी जाबऽ नहि खिसियाबै ताबऽ नहि काम चलतै। कहबै हम तोरासँ नहि कराबौ दौनी, तू हल गैर मुँह फुला कऽ कतौ बनि जेतै। ताहि दुआरे हम कहै छियै बाप रे पौरे जल्दी कर, जल्दी कर, से नहि करै लए चाहै छै। कते समझाबियै। आ चोरीमे लार आर पड़ल छै, गहुँमो नहि बुनायल छै। आ कहबै जोतै लए तऽ ओहो कहतै बुढ़बा उगतायल छै। एहि दुआरे हम नहि किछो बजै लए चाहै छियै। कहै छियै ले जहिना करबी तहिना तोही कर, चल ठीक छै। हमर बढ़िआँ बढ़िआँ कॉमेडी एतै। आब बहुत दिनके बाद एकटा शॉर्टमे डालै छियै, बुझलह? आ देखऽ पूरा भरपूर इन्जॉय लए। एहिसँ बढ़िआँ बढ़िआँ कनि मनि हमर साथी सब जे छलै से किछु काममे बिजी छलै, एहि दुआरे हमर वीडियो आर नहि आबै छै, बुझलह ने? आब एतै, एतै वीडियो एतै, हदियाइके नहि छै। बहुत बढ़िआँ बढ़िआँ कॉमेडी एतै, टेंशन नहि लए। चल ठीक।